जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। जिंदगीक पहिया कोरोना महामारीक द्वारे ओहिना पटरी पर से उतरल अछि और ताहि में अगर एहि तरहक हादसाक सूचना भेटैत अछि तऽ मन विचलित भऽ जाइत अछि। जी हाँ, हम बात कऽ रहल छी जलपाईगुड़ी में भेल रेल हादसा के। गुवाहाटी बीकानेर एक्सप्रेस जाहिमे 1200 सँ बेसी गोटे सफर कऽ रहल छलथि और अचानक 12 टा डिब्बा डिरेल्ड भऽ जाइत अछि। ताहिमे गोटेके मृत्युक खबर संग 40 गोटेसँ बेसी लोकक घायल होयबाक सेहो सूचना भेटल अछि। आओर एतबे नहि, एखनो कतेको यात्री ओहि रेलक डिब्बामे फँसल छथि। एहि घटनासँ जुड़ल किछु हृदय विदारक वीडियो सेहो सामने आबि रहल अछि। एकटा रेलक पहियाके नीचा फँसल एकटा यात्रीके किछु यात्री सब मिल कऽ हुनका सब खींच रहल छथि, मुदा हुनका निकालब मुश्किल बुझना जाइत छल। आओर एहि तरहक जे हादसा आओर एहि तरहक जे दृश्य हमरा सबके देखऽ लए भेट रहल अछि, ई बहुत ही बहुत बेसी दुखद छै। आओर बता दी कि जाहि तरहक ई घटना भेलैए, एहि हादसासँ जुड़ल किछु हृदय विदारक वीडियो सेहो सामने आबि रहल अछि। पटरीके नीचाँमे फँसल एकटा यात्रीके किछु यात्री सब मिलकऽ निकालऽके कोशिश कऽ रहल छथि आओर ताहिके बावजूद हुनका निकालनाइ मुश्किल बुझना जाइत अछि। एहि वीडियोके देखैत ई तऽ जरूर लगैत अछि जे कलयुगोमे मानवता जरूर जीवित अछि। आओर ताहिसँ बेसीके बात करी तऽ सूचनाके द्वारा इहो भेट रहल अछि जे रेलके डिब्बामे फँसल यात्री सबके निकालऽ लए बचावमे गैस कटरके यूज सेहो कयल जा रहल अछि। बता दी कि ई घटना जलपाईगुड़ीके दोमोहोनी आओर मैनागुड़ीके बीचमे भेल। नॉर्थ ईस्ट फ्रंटियर के ऑफिसर सुनीत कौर के मुताबिक 12 टा डिब्बा डीरेल्ड भऽ जाइत अछि, जाहिमे सँ 2 टा डिब्बा के नदी मे खसबाक सेहो सूचना अछि। ओतुका स्थानीय पुलिस, रेलवे पुलिस, एनडीआरएफ संग ओतुका स्थानीय लोक सब सेहो जोर-शोर सँ रेस्क्यू मे जुटल छथि। आओर एतबे नहि, पूर्वी रेलवे द्वारा हेल्पलाइन आओर इमरजेंसी नंबर सेहो जारी कऽ देल गेल अछि। हम कोशिश करब जे अपने सबके ई नंबर पढ़ि कऽ सुना दी ताकि अपने सब लिख ली। भऽ सकैत छै जे किनको सगा सम्बन्धी एहि रेलमे सफर कऽ रहल हेतनि आओर तकर सूचना जे छै से भेटऽमे एहिसँ मदद भेटतनि। इमरजेंसी नंबर छै 8134054999 आओर हेल्पलाइन नंबर छै 0362731622। आओर अपने सबसँ विदा लैसँ पहिले अपने लोकनिसँ आग्रह करब जे सब सब गोटे मास्क पहिरी, स्वस्थ रही, सुरक्षित रही, जीवन रहत तहने बाकी सब किछु। एक तरफ एहि तरहक हादसामे N D R F, police, स्थानीय लोक सब जुटल छथि आओर दोसर तरफ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सेहो रेलवे मिनिस्टर अश्विनी वैष्णवसँ एहि हादसासँ जुड़ल पूरा अपडेट लऽ रहल छथि।